नमस्कार। अगर अहाँ के वीडियो देखे सुने में बढ़िया लग रहा है तो वीडियो के दबाई के लाइक करू और चैनल के सब्सक्राइब करू और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करू। ठीक है। सार मच्छर रात भर डिनर कर ली तो संतुष्टि नहीं हेलो। सार दिन में भी लंच करे भीड़ गेली, सार शांति से सुते भी नहीं दे छे। ले सर ले है सार कहीं का। पप्पा एक तो सार मच्छर के वजह से रात भर नींद नहीं ले, ऊपर से तू जगा रहल छी। हैं की भए गेलो तोरा? रात भर बत्तर बात सुते छो, दिन में घुरकी के सुते छो, तैयो तोरा ने नींद पूरा होय छौ। नींद पूरा हुए चाहे नहीं हुए, तू कोन काम से आयल छी ऊ बता जल्दी से, समझली? हम सुतबे जल्दी से। हम एगो बात पूछे लायल छी। भए गेलै, आइ फेर कुछो पूछे लए चलि एलै। डेली बाय डेली, रोज बाय रोज कुछ ना कुछ पूछैत रहे छै। आइयो पता नहीं दिमाग में की लए के ले पूछते ही की पूछबी। पूछ ले जल्दी से, बैठ बैठ जल्दी से पूछ पूछ की पूछबी। पप्पा ई बतबो, हमरा आर तोरा मन से बेसी काबिल के छै? ये में पूछे के की जरूरी छै? आय तू अभी छी छोट, हम छिए बड़ और हम तोहर बाप छियो। हम तोरा से बेसी काबिल छिए, कियाकि हम तोरा पढ़ा लिखा रहल छियो, सारा चीज बता रहल छियो, जे पूछे छी उ जवाब दै छियो। तोरा से काबिल हम छिए, हम समझली? अच्छा पहले एगो सवाल का जवाब दो। अरे पूछ ले चिल्लर मारा, पूछ ले की पूछबी पूछ। अमेरिका के खोज के करले रहे? हैं? अते सिंपल सवाल, ई तो हमरा पते छे, कोलंबस ने करने रहे अमेरिका के खोज, चिलर मारा कहीं का। अच्छा कोलंबस के बाप ने केना निकलले रहे? तब ओकरा तजुर्बा कोलंबस से ज्यादा हेतै। तोहर कहे के मतलब की छो कि हमरा से बेसी काबिल तू छी? हाँ। आय, रुक चिलर मारा, रुक। चिलर मारा जान ले लेते कोनो दिन। देखलो के छी होशियार।